कुछो यहाँ दिमाग खराब हो गया है। की भेल? बाप रे, मन तो बर्तन बासन फेंक दे। ए, खेला कहाँ है? खाय ले। हाँ? एक बेर तऽ खेने रहियै ने यौ, तऽ कए बेर हम देखो। खेबै? हाँ? एक बेर खा के रहो। अभी हम सुति के उठले, हमरा खाए के मन करे से। अहाँ केना तऽ हमेशा खाइए के मन करैया, हम सब कए बेर खाइ छियै? एक बेर खा ले ना। खेलियै। दू बेर तीन बेर बर्तन बासन मैज देने हेबै। हाँ, तऽ मतलब हम बर्तन धोअब न, अहाँ से पूछि के बर्तन धोअब? ओ बाबू, केना? हाँ? आ देखियौ। खा बेर 2 बेर 3 बेर। अभी जे खाए के मन, आब नहीं कुछ बनल, हम की करिए एखन? नहि छै खाना, नहि खेबै, आओर की करबै? खाना नहीं बनाबू, खाना अच्छा, मतलब बर्तन खाना बासन फेंक फेंक दे, बुझलियै कि नहीं? हे। दिमाग- जरा तुझ की नहि देखायल करू, ठीक छै ने? केना के बर्तन अहाँ फेंक दे, फेंक देखियौ तऽ, देखो तऽ, फेंक कऽ। तऽ खाए के मन है तऽ बनाबे पड़त ना। किया बना के देब? हम नौकर छी? बताब। हाँ? ई नौकर चाकर वाला कोन बात? जे अहाँ बैसल रहबै घर मे, ने कमाइ ने खटै ने, हम से खाय लेल देब बना बना कऽ? हाँ, तऽ हाँ? दही पड़त। नहीं आइ देब। कमाइ नहीं खटै कहाँ से घुसा नहि देब। किया ने हम नहीं घुसायब? कमाएब हाँ? खटाएब, ओहिसे अहाँके की जाय है? तऽ नहि कमायब खटायब तऽ खायब 10 बेर कऽ? हाँ, जाय बेर मन हाँ? तै बेर खेबै। हाँ। हाँ, तऽ तहन तऽ खाय लिअ, बना कऽ तऽ राखि देलहुँ, खाय लिअ जाउ। देखै छह। आ अढ़ैया कढ़ैया हम बना दै छी, उसीन दै छी आ हाँ। से अहाँ जे आबै छी आ गिर जाइ छी कतहु, तऽ लाज लिहाज नहि एको रत्ती? हाँ? कथी में लाज ले जा, कथी उपटा पेची करै छियै? उपटा पेची करब हमरा नहि जाय बेर तऽ। मन तै बेर खायब। नहि, ओतेक नहि मिलत, ठीक छै ने? एतऽ नहि। बाबूजी नहि कमाइ छै तऽ कमा कऽ दऽ जाइ छै आ माय नहि बनबैया, जाय बेर मोन हैत तै बेर फिर खायब। बस माय बाप पर नहीं छै जाब, ने? बुझलियै? माय बाप नहि तऽ की हाँ। मतलब आँय? नहि य, भाउज छियै तऽ तऽ भाय भाउज छी, छी ठीक छै तऽ ने? भाउज जकाँ रहू, बुझलियै? भाउजे जकाँ छी अहाँ जे छी ने दियर। हाँ। दियर जकाँ रहू। बैसारीमे नहि केओ ककरो 10 बेर कऽ खाइ लेल तें दै छै। बर्दाश्तो कनि केने छी, आ कि ठानि लेलियै कि ई नहि कमेतै तकरा खाही ला दैके हाँ, एके बेर बर्दाश्त दैके अहाँ नहि आँय? केने छी, बर्दाश्त तऽ हम ए, केने छी। कथी? बुझलहुँ? अहाँ कमाइ हम छियै? दुनू प्राणी। दुनू प्राणी। हमर कहाँ सएह भैया कमाइ, कहाँ हमर एको घर दिन वाला कुछ कमाइ। कहलकै हँ? भैया सएह की कमाइ। कहत तखन बुझबै? हाँ। कथी की कहतै? निकलि जाउ हमरा घर से, नहि देबो खाइ लए। निकलि अब घर से निकलि तऽ नहि बात कहै छी, कहै छी कमाए कऽ आनू गऽ। हाँ। हाँ? कमेबै खटेबै, कहिया जहिया मन कमेबै होतै तहिया खटेबै? कमेबै आ मतलब बीच अहाँके मोन है जहिया तहिया कमेबै? एतऽ हमर घर वाला देह धुनी अहाँके बैसा कऽ खुआएत? बताउ तऽ, ये कोई कमाइ है ना? कोई कमाइ दिक्कत तऽ नहि कोनो चीज के? हाँ, दिक्कत नहि छै तऽ, हाँ? आँय? मतलब दोसर के जोड़ल चिंतन खाइ छियै ताहि दुआरे दिक्कत नहि, अपना जखन जोड़ऽ पड़तै फनकै ने, जे छी, फनके तखन। हमरो आबै है, हाँ, बुझलियै ने? फनकऽ जे आबै छै। अहाँ जे सुति कऽ उठलहुँ, सपना देखते उठलहुँ हँ, सपना तो देखते तुझ की हमरा नहि मोन खराब। देखायल करू, ठीक छै ने? ये हम केना समझाउ? ये हम अखन केना बनेबै खाना कि नहि समझाउ? बनेबै? नहि बनेबै एखन। एखन कोन टाइम छै खाना बनबै के? रोटी बना दे ना। आ एहनो के तऽ रोटी बना देब। अखन कोनो हम रोटी आ किछो नहि बनेबै। देखै छ। रोटी आ भात करै छै तऽ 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 भाषण नहि ज्यादा हमरा पर अथी भाषण करैके अहाँ नहि बुझलियै? देल करू, ठीक छै ने? भाषण अहाँ नहि देल करू। दिमाग के चक्रे नहि दिमाग हमरा। कहाँ चकरे नहि छी, जतेक छोड़ि दै छी ने ततेक अहाँ दिमाग पर नहि चढ़ू, कथी माथ पर छोड़ि नहि दै छी? चढ़ू। मारब हमरा? ठीक छै ने? मारब? अहाँ की मारब? अहाँ मारब हमरा? अहाँ मारी वाला मारब? चालि करै छी हाँ? एहि हिसाब से। अच्छा, तऽ आँय? अहाँ हमरा मारब, अहाँके पूजा करब? पूजा हाँ? करब। ओ भाय लग तुझकी देखेबै, ठीक छै ये ने? हियाँ भाय भाय बर्दाश्त भौजाइ वाला करब। बात नहि, हियाँ हाँ। मेन बात है खाय के। हाँ, आब जकरा नहि मन देब जाय बना कऽ, हम नहि देब बना कऽ, हम अहाँके नौकर नहि छी, बस भऽ गेल। नौकर चाकर वाले में कोनो बात है, नौकर नहीं छै, जहन घर के बना भौजाइ लिअ, अपना छियै हाथमे लुल्ली और लागल लेडीज यऽ, हम बजर गिरल ओ यऽ तऽ हम अपना बनाबू हाथमे, गा? तऽ तहन आँय? की? नहि, ओ। हम बना बना कऽ देब तऽ तब खायब? बुझलियै ना? नहि बनायब, हम नौकर नहि छियै तऽ। फेर नौकर हाँ, चाकर के बात नौकर नहि चाकर वाला बात करू। जब करब ये ने। बियाह कऽ के एलियै हमरा घर में। अच्छा, बियाह कऽ कऽ मतलब अपना हमर घर पर जे अनलक हाँ। से हम तुझकिए ने बर्दाश्त करै छी, अहाँके हम तुझकी बर्दाश्त हाँ, तऽ करब यौ? घर वाला पर हाँ, चले है, हाँ, लेकिन हमरा पर नहीं हाँ, तऽ चलत। नहि चलत। हमरा- हमरा नहि चलत हमरा लगमे, ठीक छै ने? आ हम नहि देब बना कऽ खाइ लेल, जे करबाक यऽ अहाँके ये कऽ मूड लिअ। खराब नहि करू, मूड मूड खराब खराब होतै अहाँ फेर नहि भऽ करू, जायत अहाँके बड़का ज्यादा बात, मूड बुझलियै? हमर अपने खराब रहैया। हमर अपने ठीक छै मूड ने? खराब है, बुझलियै? हमर अपने हमरा मूड खाय लए चाही खराब तऽ चाही, नहि तऽ नहि एकदम बनायब, खराब नहि भऽ जायत। बनायब। अहाँके नौकर नहि छी कहलहुँ तऽ हम जे काम करै छी पहिले ओ काम करब, देख ठीक छै ने? ज्यादा देखै छै देखै छै, जबरदस्ती झाड़ू आ कहि देलहुँ हमरा शरीरमे अहाँ भीड़ नहि सकै छी। अहाँ केना के झाड़ू छिलबै यऽ? कते के छीन कऽ ककरो घर अंगना में देखियौ अखन झाड़ मार है। हमरा जखन मन है तखन हम लगायब। जबरदस्ती हमर वाला बात मर्जी, करै छी। हमर मर्जी, हमर सोचै काम। छथि कि ई नहि मारब झाड़ू तऽ कहत कि रोटी पकाइए देला। हाँ, हाँ, पकाइए बनाइए देला। पकाइए देलहुँ, अहाँ खाइए लेब, खाइए लेब बनाबी गरम पड़त। गरम रोटी। अहाँ नहि, हाँ। अहाँ की कहू अखन? अखन जे केओ अहाँके मरला हा माय बाप चलि आयत तैयो नहि बनायब, लिअ। मरला है अहाँके जे जिंदा बाप में है ना उ हाँ, इएह नहि बनबै बनायब। है। भगवान चलि आयथिन ने उतरि कऽ नीचामे, हाँ। ब्रह्मा विष्णु महेश, तैयो नहि ए, बनायब, ठीक छै ने? टेढ़ आदमी नहीं। हमें सकाल हाँ, के किया बाद नहि बनबै बनायब, बनबै ठीक पड़त, छै ने? बुझलियै कि नहि? नहि बनायब तऽ नहि बनायब। देख छ। की हो हाँ, गेल? देखै की छौ? हाँ? कहू की होतै? हमरा भूख लागल है, वएह कहलियै कि खाना नहि है घरमे जे कनि खाय लए एगो रोटिए बनाबू। आब ओहि लए कऽ नहि मरलाहा बाप दादा कोइ एतौ एकदम रेटे कऽ के नहि अच्छा, बना। अहाँ तऽ नहि कटलहुँ, अहाँ तऽ किछो नहि कहलहुँ। शांत हाँ? रहो, शांत रहो। अपना बारेमे कहलियै एको बेर? शांत रहो, फिर माथा दर्द कहे करे। हमर सएह तऽ एको रत्ती लफ्ज बचबे नहि करे हमरा लग आ तू चल हन बजे लए। तोरा जे छै हमेशा खा के नहि गेल छलियै आ खा के नहि गेल छलै तऽ खेबै एक बेर ने। खेले एक बेर छल खेने 11 नहि 12 रहै। 11 बजे। हाँ, पेट मे तऽ बज्जर गिरबऽ लागै छै। फेर देख छ बज्जर हरदम तज्जर पेट मे निकालि से भेले की रहै। कहै की की रौद हनलक शब्द जे छै कखनो सोचि समझि कऽ निकाल। सब दिना सोचे समझ के निकालै छी, ठीक छै ने? लेकिन आब एतऽ नहि यऽ सोचे समझे वला। बहुत सोचलहुँ, बहुत समझलहुँ। बड सोचि समझ के बाजै छै ने। इम्हर मारत कहे हमरा आनल हम ककरो मारै छी तू? हमरा घर पर, हँ, तऽ मतलब कहता हमरा हमरा चूट देलक हन तऽ डॉक्टर लग लऽ जा। देख। मतलब कुछ कहता तऽ मारै चल छी। ठीक छै, हटा बात के। कब तक चलते ना? कथी के ना? कब तक चलते? खुद तो कमेबही, कमेबही कि नहीं कमेबही? सएह कहलियै हँ तऽ मिरचाइ मतलब लागलै। आब तहूँ कह ने। आँय? अरे घर के गार्जियन नहीं छियो हम। गार्जियन तऽ मानै छै तऽ तखन? हम अखन नहि कोनो काम काज करै छी, आब कतहु खोजबै तभिए खाली भेटतै। 10 बेर के खायब, काम काज नहि कहिया करब। कहिया खोजबही तू? तऽ हमरा कते दिन से कहि रहल छै, आइ खोजै छी, आब काल्हि नहि भेटतै। मिले है तऽ हम कतऽ चलि जेबै? नहि सीधे भागि जइयै कतहु? आँय? एतेक कतहु लोक बौरा कम धरा 25 जइयै? लोकके लेल एते कम नहि। दुनिया में तोरे लेल एकटा काम नहि छौ, हैं? तऽ खोजऽ तू, खोजऽ आ नहि करबऽ तब कहियऽ। आ देख। खोजि के देखऽ। हम खोजी, हम खोजी। नहि, अभी मुँह के खुआइयो। जेना कहै छ कि एते दिनसँ खोजै छियै नहि भेटै हो, तऽ हमरा नहि मिले है तऽ तू अरे खोजि के तू दे ने। तांडव देखै छियौ ने, हैं? ओ तांडव वाला बात नहि, अभी हम जवान ना, जहान ना, छी, हमरा ना, 4 ना। 5 मोन पड़े। नेंगरा करा के जे आ नहि, दादी हमर काम घर लगै छै जवान जुआन, हम नहि की छी भेलै? जवान की जुआन। भेलै? तू जूता फैक्ट्री में गचले। जित्ता फैक्ट्री में नहि तऽ कथी हीरा फैक्ट्री में, फैक्ट्री में जेबही, हैं? ओहिमे हम जहर एक कारी छै आरो कारी बजो कहे आगि तागि खूब लहा लहा मारैत रहे। अरे काम करऽ के नहि छौ से बताबे, बुझले? आखिर कब तक चलतो, कब तक चलतो तू? के कहलकै काम करे ला हम नहि चाहै छियै? तू नहि चाहै छी ने? यौ भैंस के आगू मे जे कतहु कहै छै बीन बजेबै ने तऽ ओकरा हँ, नहि हम असर करै भैंस छै। गाय नहि तऽ सएह नजर आबै छै एकरा अहाँके। छै, एकरा जब कतहु कहबै जखन कमाइ घरमे खटाइ आबै तऽ छै नहि तहन कमाइ तोहर दुनू खटाइ। के का- का- खाली का- खेलाइ, हमर खाली नहि खेलाइ। अक्कर का ई ठानि लेने है केकरा से झगड़ा करिए भगैये बुझला। नहि। आ नहि दिए खाइ लए, अखने की कहै छलै जेहो दै छी सेहो आ ओहो हँ, नहि नहि देब देबो, खाइ लए। नहि बराबर? देबो, की कऽ लेबो? ए, कमेबही तमेबही तऽ अपने देतौ। बात बुझी कनि हमरो बात के। एते दिन से बैसा कऽ खुआबै छै तकर कोनो लाज लिहाज कते नहि। एते दिन से बजा हँ? खेलियै छै। अहूँ जे छै ओना तऽ बजै छै आ कते दिन हमरे छुरा भैये के तऽ कहै छी ई कोनो बैस के नहि खाइ छलै, आइ से कमाए लगल हन शादी केलाके बाद। अपन भेलै ने, अपन घर वाले एलै, कमाइ छै, बाप खटाइ छै, छलै करै तखन छै। तू करै छलियै, हैं? आ तऽ बाप हमरो छलै ने, एकर मतलब हमरा बाप नहि रहतै तऽ हमरा तोरा नहि जी देबऽ मतलब? कते दिन, कते कते दिन कटेदार के कते दिन काम अबै छै, हैं? पट्टेदार एकर मतलब पराया समझै तू सब? आँय, अपन भाय बुझतह तऽ एना नहि हाँ, केतह। तू अपन बुझै छै हमरा, तू अपन बुझै छै हमरा? पराया बुझै छै ई जन बुझाब तहू आबि गेल, मतलब दुनू अच्छा, विचार नहि गेल। करियौ, ई ई कखन नहि बाजै लए, ठीक छै ने? हँ, हमे तऽ भौजाइ जी, चोट ई नहि कहू। छियै, ठीक छै ने? शान्त डेटे पहिले कऽ देलक खाना तकर बाद शान्त इज्जत रह। से बात करियै नेगरा काका के बेटा से बात, बुझली? और नौकरी लगवा देथुन। ना तऽ ओकरा ओ जे काम कहै से हम नहि करबै। तऽ ठीक छै, तऽ तऽ जे होइ छै घरमे घरमे बैसल से कहलक बैसल ठीके हो घरमे। जा, सब तोरा करता। हम बना बना कऽ देब खाइ ले। हैं? तऽ मतलब नहि देबा खाइ लए तू आर? नहि देबा ते खाइ नहि छी, खाबे पी के रहै छी। कए बेर तू, कए बेर खाइ छह एक दिनमे? कए बेर खाइ छी? एक से दू बेर खाइ छी, आओर कते बेर खेबै? कम से कम 2 बेर खाइके चाही हँ। आदमीके। अब एक बेर कनिका ओ की कहै हम कनि भात छलै केओ ककरो सब्जी तऽ छलै, नौकर नहि छै। दालि। नहि बुझलही नहि ने? खाइ लेल तऽ हम दैते नहि छलहुँ केओ अहाँके। ककरो नौकर ओनाहिते नहि छै खाइ तोरा छी, बना के देतौ। खेलैये। बात बुझली? काम लगै छौ अच्छा कथी लगै। नौकर वला बात मतलब आबि गेला तऽ हो खाइत पर आँय? ओ कायद के बात नहि कयल कर, बुझलक? हाँ, अच्छा इएह लगै छौ तेरहो तऽ ठीक छौ, नतीजा हमरा नहि लगै छौ तऽ अपन देख दुनिया। हँ तऽ हम खोजै छियै 4-5 दिनमे काम बुझल आ नहि भेटता फेर ई नहि कहै कि नहि भेटलो आब नहि देबो खाइ लए, ई नहि खोजै छियै नहि मिललै तऽ हम की कऽ सकबै? एक हफ्ता के समय दै छियौ, एक सब हफ्ता दिन मे यदि भेट समये गेलौ दैत रहै, एकरा सब दिन कामे ढूंढैत रहतै। की बुझलियै करियै? ने? काटि के गाड़ि दियै, हैं? नहि काटि धिया कऽ नहि पुता छै। गाड़ियौ, पूजा करियौ, धिया तते पुता ई सब काँय काँय करैत दिमाग खाते तखन ने केओ नाते भऽ जेतै। हँ? झगड़ा लड़ाइ नहि करऽ, हम झगड़ा जाइ छी लड़ाइ अपने नहि जाइ छी करब। जरा सबटा जब तऽ ये- जड़ि छियै अहाँ। एते बड़का भऽ गेल, पढ़ि सबटा लिख जड़ि गेल, अहाँ छोट छी। हमरा पराया समझ लेने की पराया। जब तक कलुआ कमा समझब के नहि नहि देतै। पराया नहि देबै कमाए कऽ नहि देब, ठीक छै ने? काल्हि नहि तोर देब। अपना भविष्य के बारे में नहीं सोचै छी? काल्हि तोर बियाह दान हेतौ, बच्चा हेतौ, हैं? तऽ उएह सोचहक कि आखिर हम की की नहि सोचै छियै, आब काम नहि भेट। तू किछु नहि सोचै काम छी। नहि भेटै। हमरा दुनू के जे छै ने आबि झगड़ा जायत हमरा लगाबऽ संगे सोचै छी। लड़ाइ बात बुझलही? करै। मतलब हम चाहबै कि हमरा भाय भौजाइ में झगड़ा हो जाए, हमरा से झगड़ा हो जाए। चाहबे करै कोई छथिन। चाहते कोई चाहे यार? जो माल जाल के देखिएगा। ओ तऽ देखबे करै छै, गह खाय लए बने। हम्म, बना दियौ। नहि बनेबै।